माय गे। हाँ। ई गहना लुत्ती पर कतेक निमन लगतै। ताहि दुआरे तऽ बनेलियै हँ। आइ काल्हि देखै छियै नया डिजाइन चललै हँ। नहि, आ लुत्ती छैयो बड़ निमन ने। हाँ। ई गहना ओकरा पर पूरा सूट खेतै। उठा दे। आ देखी ने, यहाँ आरो बनेलियै कंगन। आइ काल्हि एकेटा कंगन के डिजाइन चलल छै। आ झुमका सेहो हो। आ मंगलसूत्र या बनेलियै हँ। मंगलसूत्र। हाँ। ले राख। ई कंगन मुट्ठी पर बहुत निमन लगतै। हाँ, बड़ नीक लगतै। हाथो छै छोट छोट, बच्चा जकाँ। आ हमरा लागि लेलियै या? नहि कनिया, ई तोरा लागी नहि अनलियै, लड़की कनिया लए बनेलियै हँ। ले भाभी के ई वाला दे। लिए भौजी, ई अहाँ लिअ। उ कैला लू हम? आँय, कंगन लेथिन नयका कनिया आ हम लू कान में के छोटका? बाप रे बा, केहन घर में बियाह भ गेल। हरदम रही काई काई किच किच करते के करते रही भरि दिन। आ राखि ने लिअ। कैला राखू? एहन तऽ हमरा घर में नौकरो नहि पहिरै छै, हम पहिरब? तऽ नौकरे बुझि कऽ राखि ने लिअ घर में। सुनलियै? हम तो मजाक में कहली, कथी सुनली? दूर जानते तऽ छी, ओहने ओकर स्वभाव छै। आ छोड़ ना, ओनाहि तो नीम के गाछ में कतबो मध गिरा देबही तो तीते रहते ने। सुन ना, ई गहना सब दऽ लुत्ती के। हाँ, जाइ छियै, कनिया के दऽ देबै, निमन से राखि लेतै। ठीक छै, हम अबै छी बाहर से। हाँ, जो आ। कनिया। हाँ मम्मी। कथी करै छ? नहि कथू। कनिया, इला पकड़ तऽ, इला काल्हि खिना ई गहना लोक सब जे देखै ले तऽ बुझला ने तऽ पहिर लिह। ठीक है माय। देख, हमर घर दुआर तऽ तू देखे लेल के हमर बेटाके बुझिए गेल हव। आ हमर जेठकी कनिया रमौल वाली, बुझल ने, ओ कनि कड़क मिजाजके छै। दिलके बड्ड साफ आ कनि कड़क मिजाज छै। ओहिके चलते कनि मिल जुलि कऽ तोरा रहऽ पड़तौ। हम की कहै छी से बुझैके कोशिश करै छ ने? हाँ मम्मी, बोलू ना। दुनू दियादनी मिल जुलि कऽ रहबह तऽ घर स्वर्ग रहतै। जे घरमे दुनू पुतोह मिल गेल, ओहि घरमे लक्ष्मी आबैके कोइ नहि रोकि सकै छै। होते मम्मी। हम जाइ छियै, बुझलऽ, बाहरो कनि देखऽ पड़तै। हेलो। हाँ। आइए। की भेल? हम केकरा से कम छियै? हमर नहिरा भिखारन है। की भेल से? आँय, अहाँके भाई जे कंगन लऽ के देखबैत रहलो अपना घरवाली लागी, हमरा बुझायल बियाह शादी के घरे हमरो ला आनि देने होत। हम केनका लऽ लेलियै से हमरा कहिया ई कंगन अहाँ ला नहीं है, हमरा घरवाली ला है। ताहिमे पिताई के कोन बात है? कैला नहीं पिताओ? हमरा एगो कान में के दै छल पहिरला। हम कहलियै ओ कान में के नहीं लेबे। तऽ हमरा कहिया एहन कान में कहाँ नहीं लेब। हम कहलियै एहन कान में के तऽ हमर नौकर पेनी है। तऽ हमरा कहियो नौकरे बुझि के पहिरलू। मजाक के हैत। ओहन मजाक होइ छै? नौकर जोरे हमर तुलना करतै ओ? अच्छा, बात बुझू ने। कथी बुझू ये? अरे, बुझऽ के कोशिश करू ने, पारिवारिक माहौल है। पारिवारिक माहौल ई तऽ कथी? आइ ओकर बियाह भेलै तऽ ओ बड़ धनकिनमा भऽ गेलै। हमरा आगू के लोग हमरा सिखाय? अहाँके जे मन हबे से करू। आँय, अहाँ कनि कुछो बाजे के तऽ नहि बाजू। धरू फोन, जे करऽ के होतै से हम कऽ लेबै। कंगन के धाक डरायत हमरा, उ ढाक देबऽ वाला भऽ गेलियै। देखब छी ओकरो खेला हम। की भेल? किछु बाजू ने। नहि बजबै? जरल मन के किया अहाँ आरो जराबै छी? जरल मन के किया अहाँ आरो जराबै छी? ये सोना, मुँह किया फुलाबै छी? कैला रुसल रहै छी अहाँ? हैं? नहि कथू। घरमे कोनो दिक्कत भेलै? नहि। तऽ रुसै कैला छी? कहाँ रुसल छियै? आवाज नीचा, आवाज नीचा। सब केओ सुनतै सब सुतल हेतै। ठीक छै, भोरे भोरे एतै सब देखल अहाँके। ठीक छै, अपनो सब सुति रहै छी की? हाँ ठीक है। हँसि कऽ कहू ने। हाँ ठीक है। हँसि कऽ कनी कहि दिया करै छी। हाँ ठीक है। हमरा हो बाप। सँ प्यार। ए सुति रहू। ए लुत्ती, ए सुति रहली? सुतो ना। कनिक देर बतियाउ ने। हम नहीं बतेबे, सुत। कनिक देर बात कऽ लिअ ने। हे पापा। कने हँसियौ ने सजनी, गुलाब कहैया फूल झर झर, फूल झर झर अहाँ सँ हर श्रृंगार कहैया। लुत्ती। हे भगवान, सुतो ना। चलू ठीक छै, सुति रहू, सुतू। माय। हाँ। जाइ छी सबके बजबे। कथी ला? कनिया देख नहीं आता। हाँ एतै की। तऽ जाइ छी। जो नीक जकाँ से जइहे। हाँ ते। बियाह घर अङ्गनामे रहए, देह तऽ बुझाइए थौआ भऽ गेल हँ। हौ, इएह 2-4 दिन छै, आब तऽ 2टा पुतोहु छै, ओ सब करतै, हम खेबै। जाइ छियै लबकी कनियाके कहबै कनि तैयार भऽ जाय ला, लोको सब तऽ एतै। ओहोमे कते नीक रहै छै, कनि मुँह चमकाबै वाली रहै छै। दाइ, कनिया देखे आबि। काकी, हमरा घर कनिया देखे आइ। गाम वाली दाइ, गाम वाली दाइ, कनिया देखे आइ हमरा घरे। परसा वाली भाभी, परसा वाली भाभी, हमरा घर कनिया देखे आइ। रहिका वाली काकी, रहिका वाली काकी, हमरा घरे कनिया देखे आइ। तऽ ठीक छै, हम आबि देख। हम तऽ कहै छली जे बिट्टुआ के कनिया के आबि देख। हाँ तऽ हम जाइ छी। ल ठीक छै, आबि देख। कनिया, ये कनिया, अखन तक सुतले छ? टोला मोहल्ला के लोक सब एतै, निमन से तैयार भऽ जइह। गहना जे देने रहियै तोरा हम, से नीक से पहिर तहिर लिह, हमरा फेर कहै लए नहि आबऽ पड़ै। ठीक है माय, पहिर लै छी हम। निमन से तैयार भऽ कऽ बैठ, हम अबै छियऽ। एकरा कथी भेलै? घर बन्दे छै। कनिया, कनिया, आहे की भेलै तोरा? गहना गुड़िया किछो नहि पहिरने छ, लोक सब आबै के टाइम भऽ गेलै। कथी से पहिरू? किछु रहती घर में तब न पहिरब आ श्रृंगार करब। आहे तोरा तऽ गहना गुड़िया बड़ चढ़ल छल। एकोटा न है, सबते घर में खोजि लेली हम। तऽ कथी भेलै? हम की जाने गेलियै। गे दैया। अहाँ तकियौ हमर गहना की भेलै। की ककरो दऽ देला? गहना हम दऽ देबै केकरो? इहे ने बात कहै छियै हम आइ। गे दैया, केना कहै छै गहना की भेलै? तऽ रौद गहना छलै। दैया गे कनिया लो बियाह को कहू कतौ ताकू, कतौ नहि किछु देखै गै माय गे। एकर चाभी तऽ हमही रखने छी, कतौ छै हमही हमरे सब लेत। आहे कनिया हम कतौ तक एते गहना छलै। जतऽ ताकब से ताकू, हमर गहना हमरा आनि कऽ दू। एकरा हम कथी कहिए नहि कहिए, दुनिया के तऽ घर में लोक छलै, जाइने के बियाह वाला घर छै। हमरा तऽ कथू नहि फुराइया, कथी करू नहि करू। कम सोना रहते तब ने हमरा बीपी हाई हेतै। माय की तकै छियै? ये कनिया बड़का भारी जस हमरा अपजस दुनू माथा में सटि गेल। जेठकी कनिया के गहना के डिब्बा हरा गेलै, कतऽ ने हम तकली। हँ हम केकरा कहिए, तू कह हमरा। हमरा तऽ बुझाइए बीपी हाई भऽ जाता, रंग में भंग भेल रहै घर में। गे दैया, गे दैया, गे गहना तऽ इएह छै गे दैया, जेठकी कनिया के गहना इएह छै, रमोल वाली के गहना गे। ये मम्मी हम नहीं ले ली गा। गे माय, गे माय, हमर गहना है घर में, गहना के हाथ गोर है नहीं, गहना चल के लैया। अब गनिया गहना के हाथ गोर छ कि से तऽ नहीं कहब। नहीं नहीं कनिया नहीं दीदी हम नहीं ले ली गा के गहना, मद्रास में कत सैली हम अपन ये चोरैला कमाई देख लू। हे एगो दीदी, बड़का हम अपन नहीं तोड़ा पर हम नहीं ले लिया। कथी भेलै? ये देखियो त ई कहे दीदी बोलो गहना लाल के बोलो हमर बोलो। कतऽ छलै गहना से? ई अपना दराज में चलेगा। एकर गहना हरा गेलै। हम एकर घर में सौसे तकलियै, एहि घर में सौसे तकलियै, लबकी कनिया के लबका दराज में हमरा ई गहना भेटल। आब हम की कहबै, तोही कह हमरा बेटा। आइ गे गे हम गे तोरा सम बियाह केलो कनिया बुझ के कि चोर छै तू? ये नहीं हम नहीं ले लीगा, हम अपन गहना मात्र हम पेर लीगा, उ दीदी के नहीं ले लीगा हम। हे बेसी टंगी नहीं कर, चोरनी खानदान के छै तू के, तू चोरनी खानदान के छै। ये हम नहीं ले ले, विश्वास करो ना। ना कथी विश्वास करियो गे, कथी रह गेलो तोरा बीच में हमारा बीच में अब हैं? गे हमरा घर में हमर भाउज के गहना तू चोरा लेले। ये नहीं ले लीगा हम, हमरा नहीं मालूम कत सैली उ गहना से दराज में। कथी है कन्या बियाह कर लेली कि चोरनिया? एकदम चोरी ऊपर से सीना चोरी है कथी बात छी? चोरी आने के देखा दो कथी हिला देखी मरद चोरी यहाँ निकली गे कथी गलगलाइ छै? देखी तो कथी है कथी हमरा देख के मुंह ई बताओ देख ना पहिले अहाँ। कथी देखो ना देख। हां त कथी हुई त कथी भ गेलै? अपना घर में चोरी करबी हम? नहीं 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 एकटा बात कहू, अहाँ अपना घर से अपन गहना अपने चोरा के इनका हमरा घर वाली के गहना केले भेटलिए? कैला नहीं भेटू हम नौकर, अहाँ के घर वाली मलकी दी कथी कही हमरा नौकर के औकात पहिर लिया न बोलू। आइए भौजी, दियोर आ भाउज में मजाक नहीं चले छे हैं? एते भारी बदला लेबे अहाँ? ओहन मजाक हम नौकर, नौकर के हैसियत हमर। ये नवकनिया एले आए, हमहू एकरा पर हाथ ना उठा देलिए। से अहाँ जानू ना कनिया ई नीक तू ने केला, एकरा कथी कहै छै से मालूम छा?